शनिधाममे मिथिला संचार संगे बातचीत करबाक लेल राष्ट्रीय जनता पार्टीके सह महामंत्री जयप्रकाश ठाकुर जी छथि, जे जे पी ठाकुरके नामसँ बेसी परिचित छथि, तऽ हुनका संगे हम बातचीत कऽ रहल छी। ठाकुर जी, अखन पर्यटन वर्ष 2020 चलि रहल छै आओर एहि जनवरीके महीनामे अपने शिव शनिधाममे आयल छी। केहन हेबाक चाही पर्यटन वर्ष 2020 आओर एकर सन्दर्भ अगर शिव शनिधामसँ जोड़ल जाय तऽ अपनेके धारणा की अछि? ई एखन जे छै नेपाल सरकारके 2020 जे छै पर्यटन वर्ष मनबऽके भव्य रूपसँ हर जगह पर्यटनके आगमन कराकऽ एहिके पर्यटन वर्ष आओर एहि शनिधामके प्रकृतीय स्थलके रूपमे एकरा विकास करऽके लेल हमरा सब लागल छी सेहो। आओर एहिके लेल सम्बन्धित जतऽ निकाय छै, चाहे केन्द्र सरकार होइ, प्रदेश सरकार होइ, आओर विदेशी आओर अपन देशके सभक के लेल ई विकास, एकरा विकास कऽ कऽ एकरा तीर्थ स्थलके रूपमे विकास कयल जाय आओर से मे लागल छी। आओर निश्चित रूपसँ जहर एहिठाम ई भारतसँ नजदीक जोड़ल भारतके सेहो एहिठाम आबिकऽ ईसब एहिठाम एकरा पर्यटकके स्थलके बनबऽके लेल हमसब लागल छी। आओर निश्चित रूपसँ ई साल जे छै से भव्य रूपसँ एकर विकास हेतै आओर विकासके लेल सरकार, प्रदेश सरकार, स्थानीय सरकार आओर केन्द्र सरकार से सेहो पहल भऽ रहल छै। आओर एकरा समग्र रूपसँ लऽ कऽ एकरा जे छै से एहिबेर विकास करऽके लेल, संवर्धन करऽके लेल आओर अतिथिके एहिठाम आनऽके लेल हमसब प्रयासरत छी आओर एकरा एहिमे लागल रहब। एकरा पर्यटन स्थल रूपमे हमसब एकरा विकास करऽ चाहै छी। आश कयल जा सकैए जे एहि पर्यटन वर्ष 2020मे अपने सब अन्तर्राष्ट्रीय वा आन्तरिक जे भी पर्यटक छै तकरा सबके एहिठाम भ्रमण करबेबै? निश्चित रूपसँ हमरा सब लागल छी आओर निश्चित रूपसँ की कहै छै अन्तर्राष्ट्रीय आओर राष्ट्रीय स्तरमे किछु जे हेतै से विस्तृत रूपसँ एकर एहिठाम भ्रमण करा कऽ एहिठामके विकासके लेल हमसब पहल करबै आओर हेबो करतै से अपने। ताहिके लेल अपने सबके तैयारी केहन रहल अछि? हमर सबके ई छै जे कि एखन जे छै पर्यटन बोर्ड जे छै से हरेक जिलामे बोर्ड गठन भेल छै। ओहि बोर्डके तहत सम्पूर्णके आय मंगा कऽ एहिठाम आओर कार्यक्रम जगह जगह करऽके छै, विभिन्न तीर्थ स्थलमे जाकऽ छै आओर एकरा विकास करऽके छै। ताहि दुआरे ई हेतै। सप्तरियो जे छै से पर्यटन बोर्ड जे छै ओहिके तहत हमसब लागल छी आ निश्चित रूपसँ करब। जी, जे पी ठाकुर जी, अपनेके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।